कते हमरा मारबे, हम सब तोरा मारबो। चल चल सब कोई। देखियो देखियो, यहाँ ये एकदम भर भर रहल छै। देखियो देखियो, एकदम पुस्तक कुर्सी एकदम भर रहल छै। देखियो, हाँ देखियो बौका। आदरणीय दम गाम समाज के लोग सब, अपने सबके हम देखाबऽ जा रहल छी, यूपी से चल के आ रहल है अपने सबके गाम समाज में कबड्डी खेला वाला कंपटीशन भऽ रहल है एहिठाम। अपने सब जल्दी से जल्दी ई ऐलान सुनै छी तऽ अपने सब जल्दी से जल्दी चलि आउ, अपने सब देखऽ के लागी कबड्डी। देखियौ एम्हर एगो एम्हर है, आरो आदमी एम्हर है। देखियौ दुनू गोरा में कंपटीशन होतै तऽ देखियौ दुनू गोरा में के विजेता होइ है आ के मत। एम्हर देखियौ बड़का भाई है, एक तरफ दुनू देखियौ बच्चा भाई सब है। एकरा सबके आ एकरा में कंपटीशन होतै, अगर जीत जतै तो बहुते बड़का उपहार दुनू के मतलब देल जतै। जे जीत जतै तै टीम से तै टीम के उपहार देल जतै। तऽ लिअ, बेसी हमसब विलम्ब नहि कऽ के अपने सबके कार्यक्रम हम शुरू करै छी। अपने सबके आरो हम देखबऽ जा रही लागी। आब अपने सबके ज्यादा टाइम नहीं विलम्ब करके अब अपने सबके हम देखाब रहल छी। लू द सुकना डॉन स्टार्ट। कबड्डी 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 कबड्डी। देखियो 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 केना भऽ रहल छै अहाँ सबके गाँव में। देखियो, हाँ देखियो, पछाड़ि देलकै। अरे बौका बौका। मार गेलो, मार गेलो बुका, मार गेलो बुका, मार गेलो, मार गेलो। दर्शक सब, दर्शक सब, बौका डॉन जीत गेलै, बौका डॉन जीत गेलै। हाँ देखियो, ऊ सुटुआ हारि गेलै आ बौका जीत गेलै। बौका के दोसर जोरे कंपटीशन होतै, तब ओनही से बच्चा वाला टीम अपने आयल जाओ आ देखियो एहिठमन की है। तब बच्चा चल जाओ अपने सुट्टा डॉन के आदमी सब बौका लग भिड़ल। तो कते हमरा मारबे, हम सब तोरा मारबो। चल चल सब कोई। हाँ देखियो देखियो देखियो, यहाँ ये एकदम भर भर रहल छै। देखियो देखियो, एकदम पुस्तक कुर्सी एकदम भर रहल छै। देखियो, हाँ देखियो बौका। है तऽ हारि गेलै तऽ हम कथी करियौ? कथी पैसा दियौ? हारि गेलै तऽ पैसा नहि होतौ, जे जीतलै तकरा मतलब जे बड़का मिलतै से। तू जीतली या नहीं जीतलेगा? देखै छी तऽ हारे गेलै। बौका बुझाइए बड़ी तो हमरा मारियो देत बड़ी तो, हमरे एहिसँ भागऽ पड़तै बुझाइए। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जा कऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।